हो कनिया मिलल हमारे बम पिलाट यो, हो कनिया मिलल हमारे बम पिलाट यो, हो जंग लागल या कहाँ छै पिलास यो, एहने कनिया के छला तलाशियो, एहने कनिया के छला तलाशियो। डार्लिंग। जी डार्लिंग। अरे आपसे जो मैं जो है लव मैरिज किया से आपको अच्छा लग रहा है कि नहीं लग रहा है? अरे जानू, मुझे इतना अच्छा लग रहा है कि मन करता है कि यहीं पर हिला दूं और पैसा इतना जमा कर लूं कि उससे दोनों प्राणी ऐश करेंगे। वही ना, आज तुम जो है प्लेटफार्म पर बैठ करके जो है भीख मांग रही थी, लेकिन जो है हमको देखा नहीं गया, तुमको देख करके देखा नहीं गया। अचर से ही जो है तुमको घाघरा चोली खोलवा करके और ये जो टी शर्ट और जीन्स जो है खरीद के पहनवा दिए और आपसे जो है लव मैरिज कर लिए। गए थे पटना और पटना से करके आ गए घटना। अब तुम जो है मेरे पास रह करके खुश रहोगी, आबाद रहोगी, बुझे कि नहीं बुझे? वैसे भी हमको बहुते दिन से जो है बहू के तलाश था, बहुते दिन से बहू के तलाश था। काहे कि बहू जो है पहलू की बहू हमको चित्रा के झटक में मर गया, तहिया से बहू बिना काय काट रहे थे कि आय मिलेगा तब मिलेगा। हम तो कह रहे थे कि फुटलो हो ढोल कहियो मिल जाएगा तो उसको छड़वा के तब बजाएंगे, लेकिन भगवान हमारे ऊपर ताक दिया, ताक दिया और तुमसे मुलाकात कर दी, करवा दिया। बोले जानू। हाँ। आप अब टेंशन लेना छोड़ दीजिए, क्योंकि आपका पूरा ध्यान हम रखेंगे, हर चीज का ध्यान हमको रखेंगे। पूरा ख्याल रखना, पूरा ख्याल। हाँ। हाँ। वैसे भी हमारा बेटा पुतोह जो है देखना नहीं चाहता है, समझे? खाना बना के कहते हैं गरम गरम खिलाओ, से नहीं खिलाता है, कहता है अपने से हाथ पे झड़का के बना लो, है ना? अब तो आप हमको बना के देंगे ना गरम गरम। अरे गरम गरम क्या, बना कर भी देंगे और हाथ से अपने आपको मुंह में भी खिलाएंगे। ऐसा ही चाहिए था मेरे जिंदगी का हम सफर। चल चलो आ गया, आ गया, अब कन के दूर मेरा घर है। चल गेता गेता 2 दिन से बुढ़वा घर से लापता है, कहाँ गेल है नहीं गेल है से कोनो ठीक नहीं है के। आ मोबाइल छले एगो छोटकी देने, ओहि पर फोन धरबै छी ओहो मोबाइलो बंद अबै है के। की करू नहीं करू कुछ नहीं समझ में आवे। आ फेर मनसा आबि तऽ हमरे से पूछते बाबूजी ये आयल, बाबूजी ये आयल, हम की जवाब देबै? आँय हमरे हमरे मारल जाइ छी चारू तरफ से। बुढ़वा एम्हर कहि के नहीं गेल, मनसा पूछते तऽ कहबै नहीं हमरा पता, तऽ ओहो हमरे बात कहतै। कोनो अर्थे नहीं जीते छी हम, कोनो बात से नहीं। की करिए? कहाँ गेलो ये? हाँ, हाँ। बाबूजी ये आयल? कहाँ एलै? नहीं एलै? नहीं। आ ये तो कतऽ चलि गेलै बुढ़बा? हमरा की पता, हमरा कहि कहि जीता के कहि तू नहीं। आँय? फोन उन केलिए? हाँ। फोन लगबे नहीं करे छै मोबाइल छोटकी पर। आइयो कहियो तऽ अगर बुढ़बा के कतौ जाही के छलै तऽ हमरा कहि कहि जीते नहीं होतै। हाँ ये कन्या हम एहि जगह जा रहल छी, 2 दिन 4 दिन पर आयब हम। आँय से नहीं भेलै? अरे अहाँ के जाय के टेंशन है, हमरा तऽ बुझल कहीं बुढ़वा मरि तरि तऽ नहीं गेलै। केना करै छियै? बूढ़ पुरान छलै, कहीं धक्का उक्का लागि गेल होतै, कहीं मरि गेल होतै, ताहि दुआरे फोन स्विच ऑफ बता रहल है। गय my गय, ये बात तऽ सोचबे ना हम केलियै। आँय? तू केना सोचबी, तोरा खाय पिए से फुर्सत रहतौ। न लागे। चल, बाबू के आवाज है। नजरियो न लागे ओ मोरे कनिया को, नजरियो न लागे ओ मोरे रनिया को, नजरियो न लागे। ये ई की देखै छियै? कोन छोरी के लग चले लाए? हैं? बाबू? आय? ई की सब की है? के है? देख नहीं रहल छी तू? आय झुका प्रणाम कर, प्रणाम कर, गोर लाग। की है, की छै से? कनिया अहाँ के साउस लागत है ना? हमर हमरा बेटा के साउस? माय लगतै। बौआ गोर लाग, गोर लाग। माय? हाँ माय लगतौ। हौ तू पगला गेल हन कि सनकि गेल हन? हमर माय के मरला कते साल भऽ गेलै? आँय? ओ बुढ़िया फेर से लौट के एतै? आ कहाँ गेल छलखिन? रे बियाह कऽ के लेलियै लव मैरिज। हाँ बुढ़ारी में लव मैरिज? हाँ तऽ कथी कथी तऽ तो अच्छा तुम रुक रही थी? आय हे भगवान, रुको तो अच्छा रे, रुक। हौ, आई उमर में ई सब तोरा शोभा दै हा? आँय? बाबूजी बूढ़ भेल जाइ छ, नाक लागल जाइ हा। पटना हम गेल छली आ पटना से घटना कऽ के लेलियै हँ। ई बेचारी प्लेटफार्म पर भीख मांगै छलै, हमरा देखल नहि गेल। ओनाहितो हमरा बहू के तलाश बहुत दिन से छै। जे कोनो फटलो पिरन हमरा जे मिल जाइत ई अवस्थामे व्यवस्था भऽ जाइत तऽ नीक रहितै। तऽ बेचारी भीख मंगिया मंगै छलै एक प्लेटफार्म पर, हमरा देखल नहि गेल। एकरा घघरा चोली खोलबा कऽ आ जींस टी शर्ट खरीद देलियै आ देखियौ पूरा बम पिलाट लगै है। देखलियै अपन बाप बम के? पिलाट। देखलियै आँय? दुनू प्राणी कते अंदेशा लगने छली कि बाबूजी कहाँ गेलै कहाँ गेलै की भेलै नहि भेलै फोन नहि लगे है लेकिन बाप तऽ पटने जाके दोसरे घटने कऽ चलि आयल। देखै छियै की बेसर करिए के की करिए एकरा की करे बूढ़ा बुढ़ोरा के हो उमर है 55 के दिल है बचपन के तऽ हाँ? चचरी पर जाके उमर में कचरी खाए के मन करे तोरा बुढ़वा हाँ? हमरा मन है कचरी खा के रे पकड़ आँय? कचरी खा के मन हमरा करे। खा के मन है जहाँ से भी पनीर रे। एलियै अहाँ तहाँ चुपचाप निकल जाओ जाओ कतऽ जाओ, ए? कहीं नहीं जाएगा कहीं नहीं जाएगा आय बेटा पुतौ के जो है पमोजी में पहले रहना पड़ता था आ कहते थे कि हमको गरम गरम बना के दो तो क्या कहती थी यो गांव घर के लोग दुस कम मार दे झका लो अरे, अपने तो हम साथ सोचे के। सोचे हमर दिमाग खराब है कि टोला मोहल्ला के लोग सब सुनते तो की कहते अब तुम लोगों को पूछेंगे नहीं आ कनिया हमको गरम गरम बना के देगा आ इसके हाथ से गरम गरम कहै खाएंगे छियन एकरा घर से निकालथिन कि की करथिन कत हां बाप के बपौटी हाँ बाप के बपौटी है यहाँ के आँय? लाज करत लिहाज करत राम राम जपक उमर पूरा घर आ रही हमरा नाव से जेकरा घर में बेटा पुतोह रहते पोता पोती रहते नाइत नाती रहते से ई किरदानी करता है कौन? हाँ? ई किरदानी करता है बोले डार्लिंग। शोभा दे है को रहती थक चुकी हूँ हाँ? चलिए बेटी ना जब ऐसा सुनता तो की करता शोभा दौ आन देवे से मतलब नहीं है हाँ हमरा बलंडर कनिया भेटल हन चाहे छी धाई से पर ग्राइंडर चला दे बुढ़वा पर मन जा तोरा बड हां जुअन काका तो नहीं मिलला बड सख छलो बुढ़वे के भागत निकल हमरा से निकल ए, क्यों कहाँ जाओगी निकल- मैं? कहाँ निकलता मैं है अपने हस्बैंड के नहीं, पास रहूंगी हाँ। कोबर घर में जेबै अखनी हट हट नहीं निकल कोहबर घर में जाय देबा। हाँ, ओना जाय देबा कथी? पंचायत बैठेबा तोरा पर मुखिया सरपंच वार्ड नंबर समिति सब के उतार सबके देबा। बजा के लाओ तऽ खून बहि जेतै एतऽ खून चाय में थुका हाँ। थुका के आ बाप बेटा में तऽ कटा कटोल भऽ जेतै लेकिन बहू के माथा से बेला नहि सकै छी नहीं ठीक खा है। सकै छथिन ठीक है घर चलो घर चलो अहाँ मुँह की बाप तकै के छी जा के जा के सबके बजा के चल लाओ ना तू चल चल आ बुढ़वा के चार लोया थूक दियावे हम चल सबके बाजे नाम छै मुखिया सरपंच चल देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार टिन टिना टिन टिन टिना टिन टिन टिना टिन टिन अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार टिन टिना टिन टिन टिना टिन टिन टिना टिन टिन बोले डार्लिंग डार्लिंग क्या हुआ मेरा भी वो गीत सुन लीजिए सुनाइए ना अरे कटहर के कुआबा तू खैब आहाहाहा। अरे कटहर के कुआबा तू खैब आ मोटका मुंगरबा का होई अरे मोटका मुंगरबा का होई डार्लिंग हाँ आपसे शादी करके तो मेरा दिल खुश हो गया कभी सपने में भी नहीं सोचे थे कि मुझे ऐसा आशिक मिलेगा जो इतना मुझे प्यार करेगा कहिए ये सुख तुमको जो है प्लेटफार्म पर मिलता नहीं मिलता कभी सपना देखी होगी आए, नहीं। जब को पति भी मिलता हम तो सोचते थे सारी जिंदगी मेरा गरीबी में ही बीत जाएगा लेकिन अब जाके एहसास हुआ कि नहीं जिसके जो नसीब में होता है वही होता है सही कहती है सही कहती है तुमको पाकर जो है मेरा दिल गार्डन गार्डन हो गया गार्डन गार्डन हो गया मेरा भी मन गार्डन गार्डन हो गया लहरिया लुटाइए सजनी लहरिया लुटये सजनी हंसुआ में हंसुआ फसाई के लहरिया लुटये सजनी अरे हंसुआ में हंसुआ फसाई के लहरिया लुटये सजनी मंगला बाबू हाँ देखू हम भेलहुँ सरपंच चुनालाल ई भेल अहाँके समिति झुनालाल हाँ आ ई हुमा मुखियाइन हुमा मुखियाइन या मतलब जतऽ हुकूमत चलबै है कना ओतऽ चलै है कना कर हुकूमत अच्छा बुझलहुँ जतऽ जे चीज बाजि देलक ओतऽ से चीज भऽ गेल ताहि दुआरे केहनो मामला रहै उर्रा ढेरीके रहै चाहे छौड़ा छौड़ीके रहै चाहे श्याम बहुके रहै खटपट आँय कोनो मामला रहै ओहि मामलामे हमसब तीनू गोटा जान प्राण दै लए तैयार रहै छी जा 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 एहिमे जान प्राण दै के कोनो बात है कोनो जंग लड़े थोड़ी जा रहल छियै आँय आ भगत सिंह अहाँ बनि जेबै खाली यौ कहुना हमर काम- बाबू के दिमाग में जे वायरस घुसल है तकरा निकालि दियौ सही। बुढ़ारी में जे नया नया छोरी मौगी सब बियाह कऽ कऽ के घर में लबै है हाँ, हाँ। ई से प्रतिष्ठा खराब उमर है के ने लाज लिहाज नहीं करे है जहाँ तहाँ छोरी उठा के लए अरे उएह भेलै ने जान दै के मतलब ई भेलै कि हम सही फैसला सुनेलहुँ 24 घंटा रहै छै ओहि पीछे नहि किछु भेल। हाँ की यौ? हाँ अरे जे जेना हेतै सबटा एकदम बढ़िया से फैसला हेतै। चलू ताहि अहाँ। दुआरे कहै छी कि जल्दी चलू आ हमरा फैसला कऽ दिअ कन आ जे ठीक जेना छै हेतै। ठीक छै ठीक छै हाँ, चलू। हाँ। जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत, पहले कुंडी लगाया फिर बेड पे सुलाया, पहले कुंडी लगाया फिर बेड पे सुलाया, और कमर में दर्द हुआ, रत दिया बुता के पिया क्या क्या किया, रत दिया बुता के पिया क्या क्या किया। की सब केलक, की सब केलक हमरा खोल के बताओ। देखियौ, देखियौ, बताओ देखियौ, खोल के। देखियौ, बाप रे अरे बाप। धोराई बाबू, देखियौ। धोराई बाबू। आय, के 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 ये मर जाओ, धुर जा। लाज शरम तो यहाँ का ये को रहती है ना, ये को गई। आ, नमस्कार नमस्कार। धुर जाओ, नमस्कार, सीताराम। नमस्कार करै छी। बहुत खुशी के बात है, अपने हमरा बियाह के मौका पर अठहर सगाई के मौका पर एलौ हमरा अंगना। हाँ हाँ भोज खाइ ला एलौ। दियौ ना चूड़ा दही के भोज दियौ। बोले कि ये सब कौन आया है? बैसू बैसू। आय। ये सब कौन आया? इनवाइट किए थे क्या? सबको बुलाए थे? हाँ हाँ बियाह के तोहर उपलक्ष्य में नाना आया है। नानी सब एलौ हन। अच्छा, नाना जी नमस्कार। हाँ। नाना जी नमस्कार। लागै छी कि नमस्कार। ऐ का नानी धोराई जी बाबू। प्रणाम। ऐ का तो। ए, डर नहीं लग रहा है? ये बाप बेटा, रे बाप, देखियौ, केहन देखै छियै। बेशरम है। हैं? कनिको लाज शरम होय? डार्लिंग इधर आओ ना। क्या हुआ डार्लिंग? आइयो धोराई बाबू। आय। ई कोन काज कऽ के चलि एलहुँ अहाँ? अहाँ तऽ गाँव समाज में नाके कान कटा लेलहुँ। एहि काज के कहै उसास। भट, उसास काहे बाप के यलुआ। हम उसास कऽ के एलियै। बेटा पुतहु रहै जाय यहाँ जे बुढ़ारी में बियाह के लिए ई छऽ दैया। आँय, ये केना कोनो नहि नहि छऽ छजतै, दैया। केना नहि छजतै यौ? आँय, ई दुनू प्राणी कुंडी लगा के राति में सुति रहैया का। आ भरि राति हम चौकी पर मच्छर मारैत रहै छी। एक बार पूछै बाबू की जरूरत है तोरा? एगो अहें गाँव, भरि गाँव में एगो अहें बूढ़ छियै यौ। डार्लिंग, डार्लिंग। बूढ़ अहें हाँ, छियै। डार्लिंग। मेरे पास पर ना जाके पैसे देखियौ गाँव, भरि गाँव में घूमि के। हाँ, और बुढ़वा केना जियै है? तऽ ना अहूँ जीउ। नहि। हमरा से उमर के कम से कम लिहाज करू। हमरा जियल पार नहि लगै छल। कते दिन से हम करू कौचिया कटै छली। हुकुमा मुखिया। जे एखनो ई उमर में जे अरे फुटलाहा ढोर कोनो मिल जेतै तऽ ओकरा छड़ा कऽ आ तब बढ़िया जकाँ बजबै ता दिन तक धा दिन तक ता दिन तक ता। अरे सुनो ना, बुढ़ारी में शादी तारा करने मान से पर क्या बात होता नहीं है? सुनो, अहाँ सब जल्दी फैसला लिया की करब नहीं करब। फुटलाहा ढोल के कखनो यहाँ रिदम बजेबै तऽ भूस भइए जाइ है कखनो ने कखनो। हमरा सिखबै छी, सिखबै छी अहाँ? सिखबै छी। आइयो अहाँ अपन उमर के लिहाज करियौ आ ओकर उमर देखियौ। आँय। फफर दलाली नहीं चलेगी आपकी, नहीं चलेगी। नहीं चलेगा। कुछ होने वाला नहीं है। नहीं तो पंचायती काम करेगा ना थाना पुलिस काम करेगा। यहाँ दोनों आदमी जो है यौ, काम करेगा। सरपंच बाबू, ई सब प्यार से नहीं समझे वाला है। अच्छा। हम जल्दी करा अच्छा, अच्छा, चलिए। फैसला हम डायरेक्टे करा आप सबसे बड़का दुश्मन हमारी बेटा है, सबसे बड़का दुश्मन। अच्छा, एगो ई बात। नहीं चाहे कि हमारे बाप मटर पनीर खाए। बुढ़ारी ई में। नहीं चाहे कि हमारे बाप के बुढ़ारी में। शरम करो। छोला भटूरा ना खाए। कान लगा देला तू। आ चुप, छोला भटूरा खाए ला जाइया कान। यौ जल्दी सरकार एक्शन लिया। ई बुढ़वा यहाँ सबके बात नहीं माने वाला है प्रेम से। अरे केना ना मानते, केना ना मानते, माने पड़ते एकरा। यौ सरकार, एक बात बताओ, आप कुछ नहीं हुए वाला हाँ। है डार्लिंग। क्या डार्लिंग? ओटीपी जो खसा है से मैसेज आ गया कि नहीं? मैसेज आ गया है। आए? हाँ। आप खुशखबरी आएगा कि नहीं? खुशखबरी आएगा कि वो भैया बनने वाला है या भाई बनने वाला है। भैया और भाभी। हाँ। अरे तोरी बहनी, यौ देखियो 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 ओटीपी भी गिरा लेलकै त। यौ, अरे! अरे वहाँ किया गुम छियै त? हाँ? हम तऽ मंगला बाबा, सुने तऽ शांत ओकरा रहू, जे कहै के शांत रहू, शांत रहू। देखियौ ओटीपी गिर गेलै तऽ की भऽ गेलै, ओकरा डिलीट कऽ दै के है कन खटाक सन। हाँ? मोबाइल में जे ओटीपी गिरे तऽ डिलीट करै छै कि नहि ओकरा? ओटीपी नहीं डिलीट देबै। नहीं होता है। आ, चुप हुआ। ए हुकुमा, बैसू, बोलिए ना बैसू। कुछो। अरे सुनिए, आपका उम्र कितना है? मेरा? हाँ? मेरा तो 78 साल होता है। है लड़की, आपका उम्र कितना है? मेरा 18 साल। बुझिए, अरे बुझिए। आप बुझिए। 18 या 78 में फर्क है कि नहीं है? क्या फर्क? जमीन आसमान का फर्क है। बात करते हैं। अरे जब तक जिंदा रहेंगे तो बेचारी पनीरे रोटी खाएगी। ऐसा नहीं ना होता चुपिए। है। आपका अब कितना दिन समय रह गया मरने में? हैं? अब 2-4 साल का 5 साल का बाद तो आप मर ही जाएगा। हैं? अरे उसका भले जिंदगी भर हमको दुख है, भले हमको उम्र कम होगा, लेकिन कौआ के मांस खा लेंगे, उम्र बढ़ जाएगा मेरा। उम्र बढ़ जाता कौआ के मांस खा। अरे लड़की इधर सुनिए, इधर सुनिए, का है आप 18 साल के हैं, हैं? 78 साल के बुढ़बा से बियाह किए हैं, जिंदगी गुजर कटेगा आप। अरे मुझे अच्छा है, जल्दी मरेगा तो ये जितना प्रॉपर्टी है मेरे नाम हो जाएगा। अच्छा, और हम सब और उसका हवा बेटा में बेटा पुतोह सब है से, हाँ, कैसे दे देगा तेरे नाम? बात करते हैं, इसीलिए कहते हैं ये जो समिति जी हैं, ये हमारे समिति जी अखन तक कुमारे हैं। अच्छा, शादी नहीं हुआ है? नहीं हुआ है, 20 साल हुआ है इसका। अच्छा, 20 साल उम्र हुआ। हाँ। तब तो दोनों का जोड़ी perfect। एकदम परफेक्ट मिलेगा। एक्सक्यूज मी डार्लिंग, फिर मेरा क्या होगा? तो क्या करे, आपका उम्र एक्सपायर हो गया है और मुझे हट्टा कट्टा उल्लू का पट्टा मिल रहा है, हम इसी के साथ हनीमून मनाएंगे। एकदम एकदम सही बात है। मैं उम्र बढ़ाने वाला टैबलेट खा लूंगा गोली। अरे जाइए ना उधर, उम्र बढ़ाने वाला टैबलेट। देखिए जब जीरा जुआ जाता है, हाँ, ओकरा यही चाहिए फैसला ला ठीक केतनो है। दवाई दो के खिज्जा करे। हैं? आपको खिज्जा क्या नहीं हो करने सकता। का मतलब जुआया हुआ घीरा है? हैं? जुआया हुआ घीरा। एकदम जुआ अरे छियै खिजा यहाँ। तो बोल रहा है, अब शादी करने का उम्र है आपका। ताहि दुआरे सरपंच बताए हमको 42 हो रहा है। ए बुड़बक ने तो चुप रहना, चुप रहना, उमर खोलि देबी। कभी 42 साल भऽ गेल हमरा तऽ कखनो तोरा बियाह हेतौ? कखनो नहि हेतौ। ताहि दुआरे बियाह करे के लेल उमर छुपा के राखे के चाही। ठीक छै सरपंच। अच्छा, तऽ के बात हम निचोड़ फैसला यह सुना रहल छै की? कि ई लड़की जे है का झूना लाल के हाथ में दो। अब जिंदगी भर झूना लाल एकरा संभाल। की होतै यौ? अरे क्या करूं राम, मुझे बुढ़ा मिल गया। हे, हे, हे। हे, बुढ़ा मिल छोड़ दियो, गया। छोड़ दियो। अब अब अहाँ अपने दुनू जवान प्राणी के साथ छै। हनीमून ठीक बात नहीं हुआ, ठीक बात नहीं चलो हुआ। चलो। कोरा में उठा लियो, कोरा में उठा जींस लियो। पैंट हम ही खरीद के आन दिया, चीज खरीद के आन दिया। कोरा में उठा लियो। ताली। चल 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 झूना लाल। जाओ लऽ के जाओ। जिंदगी बन गेलै। ए बलंदर चलै कन्या छियौ बौआ रे मंगला। हाँ, जाओ। नीक फैसला केलहुँ। आब बड़ा घर से टल गेलै। हाँ। आब कोनो टेंशन नहीं, कोनो चिंता नहीं, थुथु होय से गांव में बच गेली। दादा बेदादा रे दुनू परानी आ दोस्त हिनका नहि जमा सौ पर पानी खाइ देला। एना तऽ जिंदगी भर करे ला ला ले ला ले ला यार ले ला। नीक नहि होतौ, दुनू पानी के नीक नहि होतौ आ कोनो करे चीज दुनू पानी के उम्रे ठीक पर नहि होतौ। शोभा दे, बुढ़ारी में ई सब नहीं शोभा दै है। हाँ। तो आता डूब के मर जाके चाहे चुल्लू भर पानी में डूब के तू पानी में जो हम क्या पिलुआ मरत? फरता मरबा, हम पिलुआ क्या फरता मरब? नहीं गरबा। आय। बूढ़ भए जाइ छै, नाक लागल जाइ कहाँ दूर कहे ने से। देखलियै दर्शक बंधु अपने सब, आय केहन जरनता जरनती हमर बेटा पुतहु छलै। चाहलियै इहो अवस्था में व्यवस्था मिल गेलै तऽ बड़ चिकन रहितै, दुनू प्राणी नीक जकाँ दिन काटती, राति काटती, हाँ ही काटती आ समय गुजर करती। आ से देखियौ भड़का के ओहो मोटकी मौगीके बेला देलकै। आ बुझियौ मन हमर खखनाले रहि गेल।